हाँ। की भेलो कथी ला हाथ लटपट कथी कथी ला कन छी हैं? माय माय की भेलो? हमर की भेलो? चुसनी चुसनी तऽ चुसनी रात कनतै लोक हाँ चुसनी हमरा चाहिए माय हाँ तऽ कीन देबो ने हाँ, चुसनी ना, चल। कीन दे कथी ला अभी। कनै छियै तऽ हाथ पैर ना, पर ना। लोक की कहतौ हैं ई पागल जकाँ जे करै छै चल ना, चल माय। चल उठ चल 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 हाँ दोस्त की हाल हो दोस्त कहियो मिलहो नहि आबै छै रामचंद्रा छै हाँ, रख की रे कनि दूध देबही हम दूध एकरा देबै दूध की चुसनी भेलै? हरा लेलकै यऽ, चुसनी हरा गेलै के? कनि दूध दै छौड़ा भागल देखै छी नहि दिन दिन हाथी बढ़ल सन के जाइ भऽ छै। गेलो अभी तक दूध पीते है की करियै से कह ने दूध की करियै चुसनी हरा लेलकै भाषा के तर एक दिन छै तऽ की करियै से कह ने माय हमरा कनि कंठ सब तऽ दे दे। 40 साल के बेटा भऽ गेलो अभी तक ओकरा दूध में दूध तूध न हमरा यहाँ जो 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 बहुत तऽ दे ने केहन नहीं कसर है दूध दूध कनि दे ने एतबो दूध हौ तऽ नहीं हो गे देखे छी सोरी घर में हमर कनिया है से हम बच्चा के लेल दूध नहीं है ओकरा कहाँ से दूध हम जो जो भाग तऽ कनियो ला चलै छै एतबो दे ने जो ना नहीं तो मारबो मुंगरी ना अपने छत पटाइल चल जाइत रहबे जो सर द्वारा एकरा कारण हमरा सब बेज्जत करैया हैं एतेटा भऽ गेल हाथी सन ना माय दूध पियाओ हाँ दूध पियो हाथी सन भऽ गेल भात रोटी नहीं खो हमरा कंठ नहि सूख कर गेलै दियौ तऽ चुसनियो फेंक देलियै तऽ कतऽसँ दूध दियौ हमरा कंठ सूख गेलै ओ अभी नहि देलक रामचंद्रा मुर्गी मुंगरी सब मारैया एकटा काज रहै छै अंगना में हाँ? घर करै छी तऽ बान्ह छूटै छै हे बान्ह करै कनिया। छी तऽ घर छूटै छै कनिया ये ये कनिया सब दूध पिया देबह आँ? दूध पिया देबह बैसू ना कथी भऽ जाइ छी भऽ गेलै आ देखहक ने जे चुसनी हरा लेलकै हमारे कानै छै बैठ कऽ एक घोट पिया दहक दूध की करबहक बच्चा छै की करू से कहू। दूध छलैया काकी लेकिन बिलार उठा के पटक के पी गेलै है एते बार के भेल जाइ छी रे हाइट नहीं बढ़ैया लेकिन उमर तो ओते भऽ गेलै आ कमैती खटैती हाँ? है ओना नहीं करू दूध पीतै तै लए कहै छै चुसनी हरा देखियौ छिनार जकाँ नहीं करू से कहि दै छी हमरा अपने भगवान हटा कटा सलमान खान जकाँ से देने हे एते दूध है तऽ एते हमरा एते आब हमरा लागल नहीं तऽ भात खाउ रोटी खाउ अब बहुत आ ये काकी दूध पीला या खसक नहीं छोड़बै छथि नहि छोड़ै छै की करू बिलटुनी बनि गेली एकरा कारण से माय, कहू ने हमरा एतबो दूध है तऽ आब कहथुन एक तऽ हिनकर बियाह नहीं होतै एक तऽ बियाह नहीं होतै हे आ बियाह जे करऽ जतै तऽ मरबा पर एते मोट के चुसनी जे लेले रहतनि तऽ कोन छौड़ी एकरा मुंह में मुततै या झाड़ा फिरतै एतबो दूध छै दऽ भौजी लऽ जा, एतबो भौजी दूध दऽ दे ना एतबो दूध दूध हमरा मला एते दुनिया में सबसे नीक पियरगर अहाँके दूधे लगैया हमरा हमरा लागल भौजी अच्छा कोनो बात नहीं छै काकी आइ हिनका एते दूध पिया दै छियै एते दूध पिया देबै जे हमरा बुझाइए कहियो दूध नहीं मांगते हाँ दऽ दहक एते दूध की करबै? दऽ दऽ बस भौजी बस साथ काकी चल चल घर में चल चल आओ पिया दै छी आओ जल्दी आ पीले हन नहीं दूध है जल्दी भेजक न हे कनिया की करै छ गे माय गे गे माय गे गे की मिर्चा भेलौ, ले की गेलै भेलौ? गे माय मिर्चा मिर्चा ले गेलै मिर्चा अच्छा पानि दूध पी पी ले लेलियै हाँ तब दूध पी ली तऽ पानी पानी माय पानी पानि पी ले गे बाबू सब कनि पानि दे पानी प्यास लागल माय जल्दी से जल्दी से पानि दे एकरा कंठ पिया सूखि दै गेलै माय दूध कंठ पी ले। हाँ दूध पी बौआ लेलियै हाँ और दूध पिया नहि। कहीं छोड़िए देलखिन हँ। कहै छलियै तऽ चुचकारै छलियै बौआ कनि और पी लू कनि किया और पी एना लू। करै छै? भए गेल। आ ने पी लेली पी लेली पी कनि और पी लेली। हमरा दूध लेबै अब मारे भात पियब मारे भात पियब देखियौ हम तऽ कहै छी कनि दूध पी ली हम ने भौजी हम ने हम भाग जाइ छी हम ने मारे भात देखियौ की भेलै किया एना छटपटेलै हे काकी अब हिनकर बेटा कहियो नहीं दूध की मांगतै कऽ देल ह से दूध छोड़ा देलियै कथी कऽ देल ह जे दूध छोड़ि देल? ए दूध जे पियाला देलियै या ओहिमे मिरचाई के बुकनी छीट देलियै या नीक जकाँ हँ विशेष कऽ के आ एके बेर लोल में जब सटलै या से छनक से चमकऽ लगलै या ओही ला भऽ गेलै। आब जीवन में दूध नहीं मांगतै ने आब नीक जकाँ भात रोटी कहलकै हम ठेल तऽ जायब भात मार खायब मार भात आ भूसा देथिन सब बकट बकट खतनि दूध नहीं पीतै लेकिन भन्ने छोड़ा बिलैया देलियै। जकाँ मुँह पका देलियै जुड़ रही है बाबू भन्ने छोड़ा ठीक छै काकी गोर लगै छियै जुड़ रहू जाओ ककरो इलाज नहीं होतै तऽ हमरा लग पठा देबै कोनो आदमी के इलाज हम ललिया नीक जकाँ कऽ दै छियै सुइमे डोरा घुसा के हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।